कते अथी भऽ जाइ समझमे नहि आबै। कनिया, कथी करै छी? नहि किछो दीदी, दालि छली दौड़ानो तऽ उहे फटकि लै छी। कहू कनि ने। तरकारी देऊ ने। तरकारी लेबै? केला नहि बनेलियै अहाँ से? बनेने छली, पूरा सक गेल। ए, कथी के छली बनेले? आलू दाल, और कथी हेतौ? ए, तरकारी नहि कीनै छी तऽ ई। कथी पकैने छियै? हम सजमनि के तरकारी बनेले छियै। ए, आब तऽ असकरवा विदेश चल गेलो। हाँ, चलि गेलै। अखन तक लए कहाँ फोन केलकै ये? नहि करने छियै? नहि केलकै। देख छी, मोबाइल धैले छी जे फोन करतै। ए, नीके के काम में गेलो केतना ने तऽ। ये दीदी, एजेंट तो कहले रहे जे बढ़िया काम है, घर के भीतरे के काम है, ठंडे के काम है, लेकिन अखन तक ला काम भरखरे तो गेबे कैलिए ना, तऽ आब काम पकड़ल के ड्यूटी में जाहि नहि जाहि से हम नहि था पैलिए। अखन तक ला फोन नहीं केलकै ये। विदेश तऽ गेल छौ ने, आब तऽ पैसा हाँ, से तऽ आइ चलि गेल छै। आब देखियौ केना होइ है। आब भेली ने, आब हमरो मर्दावा चलि गेलै तऽ आब कोनो चीजके दिक्कत नहि होतै। जेहन तेहन तऽ घर बना लेलियै कर्जा बर्जा लऽ कऽ। आब ओ पठौती ने तऽ कर्जा बर्जा सधा देब, नि फिकिर भऽ जेबै हम। तब दुनू गोरा छलियै तऽ नीक से नीमन से रहबी, कमेबी, हेतौ ने। तऽ फोन आयल छौ देखा लागै छौ। ए, ओकरे फोन छै। ले, गप करू। हेलो। हेलो। हाँ। केना से छी? हम ठीक छी, अहाँ केना छियै? हमहूँ बड़ बढ़िया से छी, लेकिन की कहू। पुई गेली ओहि जा? पुइक तऽ गेली, अभी काम नहि करै छियै। अखन तक ले काम नहि करै छियै? पहिने मेडिकल जांच होतै तब जे है से कंपनी काम में लऽ जेतै। वहु वहु तऽ मेडिकल जांच करी से? हाँ, तऽ वही मेडिकल जांच कराबी है तब जे काम होतै। जे दैया, तऽ कते दिन और रुकऽ पड़त ये? जहिया से अयलियै तहिया से तऽ रूमे में रखने है कंपनी। अये, एक महीना भेल जाय, अखन तक रूमे में छियै? हाँ। तऽ फोन कथी ला नहि करै छलियै? ए, तऽ फोन रहलै है, साथी के मोबाइल से कैने छी। पैसा तैसा होती तब ने फोन किनबै। ए, तऽ ठीक से छी ने? हम बड़ बढ़िया से छी, बुझलियै? हे, की कहू, खबूस दही खाइला। खबूस? खबूस नहि बुझै छियै? ये कथी, विदेश में गेलियै आ विदेशी भाषा बोलऽ लगलियै? नहि, रोटी जकाँ रहै छी खबूस। हे, आ उजरे उजरे रहै छी, मुर्गा के मांस। मेस चलै छै, अपने से नहि खाना बनबे दै है। ए, ठीके है ना। आदि कम से कम कह ना लू घर द्वार। कहियो नहि भरि पेट खाइ छी। घर द्वार बनैले छी तऽ कर्जा बर्जा है तऽ ओकर सधवा नहि पड़तै तऽ। हमरा तऽ मन अगुता गेल है ये। है, मन उकता गेल? रहू विदेशे में, कमा खटा, 2-3 साल रहू, तकर बाद हे आब घर। हमरा सबसे बेसी तऽ अहीं के याद आबैया। ओते याद नहि करू, बुझली कि ने? काम के याद करब तऽ पैसा हेत। एके महीना में तऽ 5-7 बेरी जाइ से सपना में देख लेली अहाँ के। हाँ, ओते बात नहीं पूरा, मजाक कर छी दीदी। सपना में रहली अहाँ एते बदमाशी करी से की कहू, आ जब हम बदमाशी करे के शुरू कैली तऽ नींदे टूट गेलै। जी है ने से बजैत रहे से निर्लज्जा कहाँ के। लू ना तऽ नीक से रहब दीदी। आयल है। राखू, बहुते पैसा कटे छै। होते तऽ लू, आ फोन करैत रहबियै। होतै, राखू राखू, सुनाइबो नहि करैया। ठीक है, ठीक है। लू, टावर में जाके हेलो? फोन करो। हेलो। हेलो। ये टावर में जाब तऽ फोन करब। हेलो। कथी कहै छलो? सुनेबे न करी, हल्ला हुल्ला करी। हम कहै छी आ सुनबे न करी। ये दीदी, हाँ, हमरा तऽ कनि टेंशन बुझाइय। कथी के टेंशन? कादुन मेडिकल करते तब लऽ जेतै कंपनी वाला, तब मेडिकल करबाब जतै। अखन तक काम नहि करै छै? काम तब नहि करके मेडिकल करा लेते ना, तकर बाद काम होते भए जतै। विदेश चलि गेल तऽ हाँ, भऽ विदेश गेल। चलि दीदी। गेलै। रुकू, तरकारी हाँ, लाबि दै जल्दी छी आबि। अहाँके। हाँ, एकर उ तऽ चल गेलै विदेश तऽ एकरा पैसा थोड़ी हेतै? कनक जगह काम करै छै। ये दीदी, लू, छोप देलियै यहाँ तऽ छोपऽ वाला कथी ले नु। कनिया, तब अहीं ओकरा जरे गप करेबी ना तऽ हमरो जरा गप करे ये कहिया। करा देब दीदी, आप फोन कर तक करा देब। टेंशन नहीं करो आ चिंता नहीं करब दीदी। अगर पैसा उसा के जरूरत पड़त ना, हमरा कहब, हम दऽ देब अहाँके। हेतै कनिया। ठीक है। नीक से रहू। हाँ, आ कोनो चीज घटत हमरा कहब 1 बजे। अहूँ अकेले छी घर में, कुछ काम पड़तै तऽ इएह हम लगल। हाँ, तऽ अहाँ लग नहि जायब तऽ कतऽ जायब दोसर के? वएह तऽ। ले कनिया, जाइ छियै। ठीक है तऽ दीदी। ले ले। पैसा जे हेतै तऽ कर्जा पर जे सधा कऽ आ ऐश मौज करबै। पहिले तऽ सबसँ पहिले हम दू तल्ला छत बनबै, तब एगो गाड़ी किनबै मर्दावा से। आ 3-4 महीना जे भऽ जेतै जा 3-4 साल, तब मर्दावा के कभी नहीं जाए के लागी विदेश, सही जे रहबै। कनिया। के छियै? हम छी शिवा। कहत न। कहले पाइ के जे है से मतलब 2 महीना से फारिल भेल जाइ है, तऽ पाइ लाबऽ ने, ब्याज बढ़ल जाइ है। तऽ एक हिनकर भाई तऽ चले गेली विदेश, आब महीना लागल जाइ छै, पठाते तऽ पाइ दऽ देबै। नहि नहि, बेसी ब्याज भऽ जेतै बुझलह, हम बेसी दिन नहि छोड़बै, लाबऽ जल्दी पाइ। ये ओते जोर से नहीं बोलत ना, पैसा ही निकाल देबे करते, अब उ पठाते हम दऽ देबै हिनका पैसा जे है से बियाह तियाह जोड़ के, कथी ला टेंशन नहीं छै। अब उ कहिया पठौते कहिया नहि, कोन काम करे कोन नहि, कते वेतन है से कोनो था है, हमरा पैसा के जरूरी है, लाबऽ पैसा। बड़ नीक काम में गेलै, ठंडे के काम में गेलै, कहल कि एजेंट जे छहरिए के काम रहते, बड़ नीक काम है। आ रहि गेलै पैसा के, तऽ आइ ने काल्हि पैसा दिएबे करती ना, हमरो घर वाला विदेश कमाए, हमहूँ विदेश जाके घर वाली छियै। से तऽ हमहूँ बुझै छियै विदेश कमाय लए गेलै, आ ठंडा में कमाओ आ रौदा में कमाओ, ओहिसे हमरा कोन मतलब है, हमरा तऽ अपन पैसा से मतलब है, लाबऽ पैसा। तऽ अखन थोड़े ने घर में छै जे रखले छी जे दऽ दे निकाल के, अतै हम तखने मुंह पर मारू पैसा के। हे, मुंह पर मारे छै पैसा, मुंह पर मारे छै तऽ लाबऽ ने, हाथे में लाबऽ ने, मुंह पर केला मारबऽ? हाँ, जखने अथी ना तखने मुंह पर मारबी हिनका सबके, ओते हमरा लग नहीं अखन चलो घर में, हम कह देले अकेले छी महिला बक हैं, जाओ हम दे देबे हम पैसा एक तो मुंह पर मार देबे। सुन कह दै छियै, 2 महीना भेल, 1 महीना और हम बर्दाश्त कर छियै, तेसर महीना में हमरा पैसा चाही तऽ चाही। तेसर महीना जुर्माना करते हम 2.5 महीना में दे देबे। अरे ठीक है, दऽ दिहऽ। 2 लाख रुपया ना देला के 4 रुपया के हमरा बोला। बुझाय का दी आरे पारे के घर वाली, ए ई त जानबे नहीं कर जे हम विदेश के घर वाली छी, आ मुंह लगा के केओ बजक ना तकर तो मुंह नोच लेबी हम, बात करैया। गायो माल कते कुट्टी खाए है ना, लड़वा पुआर हँसते हँसते कुट्टी काटते काटते हमरा देह हाथ टूटि जाइ छै। बेचो लेतै तऽ गाय बरद के तऽ नहि हेतै, हमरो बाप हेतै ने, ढेरी ठकिया गाय माल रखने रहै छै। हमरा लगे फायदा करैत करैत अपने ठका जाउ। यौ बहिके ई तऽ असगरवा भैया है, ई तऽ विदेश गेल छलै, एको डेढ़ो महीना नहि भेलै आ केना विदेश से चलि एलै। बाबू से पैसा लेने ही असगरवा भैया, तऽ ई बाबूके पैसा कतऽ से देतै? ओ तोड़ि कऽ जाइ छै। हम कहि देबै बाबूके सासगरुआ चलि एलहुँ विदेश से, ताहिके लेल सौंसे टोलमे हम हल्ला कऽ देबै। ये कहाँ छी? नहि सुनै छियै? के गई दिया आइए, अहाँ चल एलियै, कथी भेल? की कहू, काठमांडू से तऽ झेले तेले अयली आ ओतऽ से जाइ से पैदले आबै छी। कथी भेल? विदेश से केना चलि एलियै एतबे दिन में, महीने भरि में? मेडिकल फेल भऽ गेलियै। मेडिकल फेल भऽ गेलियै? अयो कुछो न खाइ पियै छी, कल की तोरा छाती में दागी हो। केहन दागी? करिकवा दागी। क्यों दिया कहाँ था चले जाके छाती में दागी हो? अयो के एजेंट आया के जे मेडिकल करली तो पास कर देलके, वही जाके फेल कर देलके। अब कत्ता से रुपया कर्जा वर्जा सुधाबे? क्यों माई, क्यों माई? एजेंट के रहली फोन कर तो वो साथ नहीं फोन उठल के कल की तोहर जिम्मेवारी हम नहीं लेबो। आया तो एजेंट कल की सब जिम्मेवारी हम लेबो, अखन के नहीं ले लेबो हम तो सुन जिम्मे। ना, चोरा के अली मुँह झाँप के, कोई नहीं देखलक है हमरा, बुझलिए? कोई नहीं देखलक है, कोई जे आयत ना तब 15 दिन 20 दिन हम घरे पर रहै छी। आप तो क्यों नहीं आएंगे? नहीं है कोई आयत तो नहीं कभी की आली तेकरा ओने झूठे के कभी के विदेश से गेले। जाओ जाओ घर में जाओ। कोई आयत तो नहीं कभी। घर नहीं आएंगे नहीं यार, हमर तो सब छमकना निकल गेले, हम ओकरा कथी देबे के नहीं यार। मर्दावा तो चले लिए क्यों महीना में, ये तो भिखारी लेकर आयल है, ना हाथ में पैसा ना कौड़ी ना कपड़ा ना लत्ता। हम तो सोचले चली कि दो तल्ला ठोक भाई, ये तो एक तल्लो करे रह देते। ते पूछी छी कथी सब भेल, ये कोमर गेले ये फुआ कते खान से एते लार पुआर खींच के हो बाबू। हाँ। असगरबा विदेश से चलि एलै। चलि एलै? हाँ, पैसा लऽ के। तो ने पैसा मांगे है, कते पैसा देने छी? 20,000 देने छियै। हाँ तो दोनों मांग ले बीस चल हजार। चल चल चल, जोड़ा दे बकरी हमरा, चल। है ना? चल। चॉकलेटो वॉकलेटो खा लेबै, विदेशिया चॉकलेट। थाम थाम, जोड़ा दे, ले चल। चल हाँ, असगरबा आएले चॉकलेट खेबै, विदेशिया चॉकलेट। हाँ, चल। पैसो लऽ लेब, चल। असगरबा भैया। ए असगरवा, ए असगरवा। कनिया। के छै जा? कथी करै छी? नहीं किछो, एते कोई हमरा घरे कथी करे आयल छै? जहे ने भौजी विदेशिया चॉकलेट। हाँ, भैया आयल है ना विदेश से। हाँ। हाँ, चलिए ने छो कहै छियो। ये दीदी केना इतना दिन में चली थी, महीना लगबो नहीं करले आ चल आती केना कर? लोग 2 साल 3 साल रहे कि नहीं? हमर घर वाला कथी है? हाँ। कोई जाके मन्या चढ़ दे, एक महीना में 5 दिन में चल आती विदेश से। भौजी कथी लाके झूठ बोलै है, छियै? झूठ कथी ला? भैया झूठ विदेश से। कथी? आयल छै भैया विदेश से। कथी ला झूठ बोलै छी कनिया? ये दीदी यहाँ आयल छलियै वही दिन तो हाँ। देखलियै हमरा घर में, हमरा घर वाला के फोन एलै कि नहीं एलै? ओहि दिन नहीं आयल रहे। बात तऽ लेकिन छै। एहिमे से आदमी देखल के ने ओकरा आबै। हाँ, कथी ला कनिया झूठ बाजै छी? नहीं, नहीं भौजी आयल झूठ छै। बोलै छी। बोलाउ ने बौआ के देखबै। ये नहीं आयल छै, कते बाजी कहो। हाँ, हे। असगरवा बौआ। टोल में हल्ला भऽ गेल छ। हाँ। टोल आदमी सबके की रही अंडा उड़ा दे बच्चा। हमर फेकुआ बुआ देखल के तऽ पैसा जे हमर 20,000 लेने हस नहि देबह? हाँ। ये ल। जेना हम नहीं देखलिए। है, नहीं आयल, हम साचो के कहै छै नहीं आयल छै। हाँ। उ चोर है, चोरा के आयल है, देखी ने घर में होतै। ये दीदी ये सुनू ना। देखी ने फेकुआ रो। बौआ, बौआ तऽ घरे में छै। कनिया कथी ला झूठ बाजै छी? ए झूठ है घरे में? हाँ, घरे में छै। ए, फेकुआ ला तऽ बजा कर। निकाल फेकुआ, निकाल तऽ। ए झूठ विदेश में है, विदेश में। कथी भेल? कथी भेलै? पाइला ना। पाइ? हाँ। पाइ जे देने छलियो विदेश जाइत कला से लाव ना। कथी भेलै आब एकरा? कथी भेलै? उ नाटक करे कले तैसे मान जेबो। केना कानै छी बौआ? ऐ, से मरि गेलौ से कानै छी है? ओ फेकुआ भाइ, बर्बाद भऽ गेलियै। बर्बाद भऽ गेलही? नकल छोड़ फेकुआ, पहिले पैसा मांग, पैसा। जीवन भर हम पंजाब दिल्ली कमैली तऽ हमरा कहियो नहि एना भेलो भाइ। ई सब ई मौगी के कारण हमरा चढ़ा बढ़ा के सब कोई विदेश जाइ छै मोटगर पैसा कमाय, हमरा विदेश के पासपोर्ट बना के कर्जा वर्जा लग के विदेश पठा देलक। विदेश में जे गेलियो भाई की कहियो। हाँ, के कथी भेलो? मारल पीटल का? एको दिन काम करबे नहीं लगल। हम मेडिकल जाए से जांच करल गया, कथी कहल की हाँ। जे सार तेरा छाती में हम करी के बाद आगे से तू फेल भऽ गेले। जेने आयल तेने वही मेडिकल में से हमरा एयरपोर्ट में बंद। ए फेकुआ। हाँ बाबू। यहाँ नकल सुनैत रहबही कि पैसा मांगना? हे हे। पैसा। भैया, हमर बाप के 20,000 रुपया दऽ दे है, या कान या मोर या कुछो कर। ये बौआ अखन कतऽ से पैसा देख? हालत देखै छी, भिखारिये से बदतर भऽ गेलै। भिखारियो से बदतर भऽ गेलै। हमरा तऽ मुंह पर पैसा मारैत रह, मारा मुंह पर पैसा। ये छाती दुखाइया। साथी सब दुखाइया। नाटक से एकर देख। ये नाटक कथी ला करते? लोग जानो से नाटक करते। हमर घर वाला मरे बीमारी और शिवा भैया दुखाए जोर से ये। ये पूरा टीस मारैया। ओ अनंग अवस्था में कोना के हम मांगे सब पैसा? कोई के धीरे धीरे पाई दे देबा। कि किडनी निकाल लेलकै हौ? नहीं हो, किडनी नहीं निकाल लगा कि किडनी निकाल दी तो चिरते नहीं। हाँ। अच्छा, तोरा चिरवा चाहे फाड़वा चाहे नहीं चिरवा नहीं फाड़ो, हमरा तैसे मतलब नहीं है। तोहर घर वाली हमरा मुंह पर पैसा मारित रहो, कहीं मुंह पर मारेला पैसा। हम जमीन जे तीन दूर आबै के दारी हम बेच के तोरा सबके पाई दे देबो। फेकुआ पूछ, कते दिन के टाइम ले छु तू? ई पूछ। कते दिन लग जमीन बेचबी? ओ बिक्री में लगा देबै आप, आ जे ओ दिन लेवे वाला ग्राहक से ल लेते पाई दे देबो। हाँ, तऽ जते दिन पाइ रखबी ओहि के ब्याज लेबो जोड़ के, पहिने ते नहीं। तो दा देबी ना ब्याज जोड़ जीत के जे हेतै से। दे देबो ब्याज, लेकिन अभी हम ना देबे सकबो, कतौ से विदेश हमरा नहीं तो यो तू जान। कते दिन के टाइम ले छी से कह। चल। ओ 2-3 महीना में भऽ जतै, एको 2 हफ्ता में भऽ जतै, लेकिन हम दऽ देबो पाई। एकटा सब तू एकरा वजह से भेली। एकटा तू टाइम लेना कि 15 दिन कि महीना दिन कि एक हाँ। केना महीना तक से कह ना। तो ई गांव में जे ग्राहक होता है तो तभी ना बिकती जमीन, दोसर गांव के आदमी तो नहीं आती जमीन लेबे। 3 कट्ठा जमीन है ना 3 धूर। 3 धूर। हाँ, अरे सुन शिवा बस्तर भैया, हो। ना सुन शिवा, तोरा लग पैसा हो, हाँ। तू एकरा जमीन तूहे ल ले। हाँ। केना देबही धूर से कह? हाँ। अब 1.5 लाख के चली जाए। 1.5 लाख के चली, 50,000 के धूर देबही? 50,000 के धूर मारते नहीं तो गाँव चौरी में तो 50,000 के धूर हेबे न करे। तो 50,000 से बेसी की हेबो नहीं हो। ओ ओ काका, हाँ। तू ही राख ला, 3 दूर है 1.5 4.5 लाख रुपया भेली, 25-50 कम में करके राख ला। सीबे के दऽ दह हमरा, ढौआ देने छियै रुपया ओ। 20,000 से हमरा बेटा के कैला तू सब रुपया मजबूरी लेला। के फायदा उठाबी जा, 85,000 के दूर बिकाय वाला जमीन है वो। हाँ, तऽ आब सीबे के कह, ओ, सीबा हमरा भैया। लग नहि छै पैसा, हम राखब। ला ला तू ही। हाँ, तो लो तो लेबो, कहलियो 50,000 के धूर दै छियौ। 50,000 के दूर देबे हो, हम सब कत कर्जो न सधत हो भाई। आब नहि सकतो तो ओकर गारंटी हमही लेने छियौ। तो हम सब 2-3 महीना के बाद हम पैसा चुकता कर देबी केनो के बेच उच का। 2-3 महीना के बाद हमरा टाइम दा, 2-3 महीना में दऽ देबो। 2-3 महीना के फेर तो बियाह और भाग भागि जेतो आगा। गोर लगै छियौ, ब्याज न देबे सकबै, तू सब समाज के लोग जा बुझा मजबूरी। ब्याज में तो हम 1 रुपया नहीं छोड़बो। मर दे नहीं तो नहीं छोड़बा तक अलुआ लेबा। है अलुआ लेबा कि घर से निकालबा, घर के कैप्चर कर देबो, अलुआ लेबा। हैं लोक नफा करला पैसा लगबै है कि घाटा करला पैसा लगबै है? लोक कथी कहै छौ फेकवा, कथी कहै छौ? कहै छै ब्याज नहि देबो से कहै छै। ए, कागज बनल हौ? कागज बनल होगा? हाँ हाँ बनल छै। कागज बनल है तक तो बिना कागज के क्या रुपया दे है? तू सब हल्ला नहीं कर, हमरा मन उदिया जा, अपना अपना करे, हमरा मन शांत हो जा तो तोरा सब कुछ से मिलबो। अच्छा ऐसे जे समाज करती से करबे, गोर लगै छियौ, जा। क्या कते दिन के टाइम लेलह? अरे हम परसुए तर 2-3 दिन रुका ना, हम तोरा से तो मिलबो। पैसा के लेल कोनो बात नहीं छले, हम तो तोरा से मुड़ो ललतियो, ब्याज नहीं लतियो, लेकिन तोहर घरवाली के भाषा पर हम 1 रुपया नहीं छोड़बो। कैले तो हमरा मुंह पर पैसा मारी छलबो, उधियाई छलबो, विदेशिया के घरवाली छी त ई छी ऊ छी। महाकरण भागा जा ना, जाय से हम सब मिली छी, हम बात विचार करै छी, जा ना। भैया चल ले फेकवा चल चल मिल जा, के परसों। जा, बोल। ठीक है अभिया घरे। हाँ चलो चलो चल। तोरा कौन जरूरी चलो सब जोरे ना बोले के। तो हम के जाने के लिए जाए के छाती में छेद, हम तो कल विदेशिया के बहू बन गेली। पानी में मछली आ नन कुटिया बकरा विदेशिया के बहू बने छे, सोये स्वदेशिया के बहू बने लायक छोड़ तू समाज। हम के के सामना निकले चले 2 तल्ला कोठा बनाए, 2 तल्ला कोठा बनाए छे पागल नहीं तर। ये विदेश में नसीबे वाला कमाई है, कोनो जरूरी नहीं कि पढ़ा लिखा जाके छपी है। मूर्ख आदमी जाए से जितने मन तेते कमाई, लाख लाख रुपया महीना कमाई। विदेशों जाए से एगो जुगे जाका है। ले अब जो आलू रहे लागे वो भी कह तू चल की की सोचली चल ना, कोनो कुट्टी उट्टी में जाए से गुजर काट ले कर दे वाला छोड़ दे। सार सीमा यार बेईमान है मुचन अब से बेसी चार तो फकवा के बाप है गंगवा काका, सार तो एगो पैसा न छोड़ तू।